आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। परमेश्वर हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में वचन छलौं, वचनक संग छलौं। आदि में वचन छलौं, वचनक संग छलौं। वचन से सब किछ आही बनेलौं, वचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी अपन पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक लऽ कऽ, आर एहि कारणे हमरा सब एहि प्रेरितों के पोथी के अध्ययन सेहो कऽ रहलहुँ हेँ। अहाँक स्मरण होइत कि हमरा लोकनि पहिल यूहन्नाक पोथी तकर 5 अध्याय के अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 5 अध्याय के 14 पद से लऽ कऽ 21 पद धरि देखब। आर एहि कारणे यूहन्ना एहि प्रेरितों के पोथी लिखने रहते जे हमरा सब एहि बातक जानी आब अनंत जिंदगी हमर अछि। आर सुसमाचारक सेहो एहि उद्देश्य सएह अछि जे सुसमाचार लिखल गेल छलैक, अर्थात पवित्र यूहन्ना पवित्र पोथी के संस्करण में एहि बातक बतौने छथि। और अहाँ एहि लगमे एहिठाम ओ बाजि रहल छथि कि जँ अहाँक लगमे पूत छथि तऽ अहाँक लगमे जिंदगी अछि। यूहन्ना चाहैत छथि जे अहाँक विषयमे एहि बातक जानबाक बड़ साधारण कोशिश करबाक अछि कि जे केओ परमेश्वरके झूठा ठहराबैत छथि हुनका लगमे कहियो पवित्र आत्माक काज नहि भऽ सकैत छनि। ई कोनो बात नहि अछि जे अहाँ कतेक हुनका ऊपर विश्वास रखैत छी वा अछि, आ ई मान रहल छी जे अहाँक लगमे जँ यीशु छथि तहन अहाँ पवित्र आत्माक काजक देख सकैत छी, अर्थात परमेश्वरक ऊपर विश्वास करऽवला गवाही दऽ सकैत छी। यह महत्वपूर्ण गप थिक, अन्यथा अनंत जिंदगी के पक्का पक्की वाचा अहाँक लगमे नहि हैत। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि एहि बातक देखब। आब हमरा सब पद 14 के देखब। हमरा जे साहस हुनका सन्मुखमे होइत अछि ओ ई अछि जे अहाँ हम हुनक इच्छाक अनुसार जे किछु मांगै छी तऽ ओ हमरा सुनैत छथि, अर्थात ओ हमर सुनैत छथि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 5 अध्याय तकर 14 पद एहि बातक कहैत अछि। हमरा सभक पक्का आश्वासन प्रार्थना में रहबाक चाही, अर्थात प्रार्थनाक साहस हमरा सभक लग रहबाक चाही। और अहाँ विश्वास करू जे हमरा सभक प्रार्थना सुनल जाइत अछि। ध्यान दियौक, अहाँके बातक ऊपर पक्का आश्वासन रखबाक अछि कि अहाँक प्रार्थना सुनल जा रहल अछि, अन्यथा ई काज अहाँक जिंदगी में नहि हैत। ई शब्द विश्वासक वास्तविक अर्थ होइत अछि आ अदम्य साहससँ होइत अछि। और यह मान्यता रखबाक अछि कि प्रभु अहाँक लगमे छथि और अहाँक बातक सुनैत छथि, और अहाँक परमेश्वर जे अहाँ धियापुता हुनक भऽ गेल छलहुँ हेँ अहाँक प्रार्थना कहियो अनसुनी नहि करताह। ई अदम्य साहस अहाँक रखबाक अछि, आ नहि तऽ शैतान अहाँक जिंदगीमे काज कऽ देत, अहाँक विश्वासक कमजोर कऽ देत और अहाँ कतौक नहि रहब। आ जँ हमरा सब हुनका इच्छाके अनुसार चलै छी आर जँ अपन इच्छाके अनुसार नहि हुनक इच्छाके अनुसार किछु माँगै छी जे हमरा सभक जिन्दगीके लेल बड़ जरूरी अछि, तऽ परमेश्वर एहि बातके सुनिकऽ अहाँके दऽ देताह आर हुनक इच्छा अहाँके जिन्दगीमे पूर्ण भऽ जेतनि। आ हमरा सब एहि बातक हुनक संगतिके कारण जानबाक कोशिश कऽ लै छी जे परमेश्वर अहाँके प्रार्थनाके सुनै छथि आर इएह हुनक इच्छा सेहो छनि कि हमर भक्तजन जहन हमरासँ प्रार्थना करै छथि तहन हुनक बातक सुनी आर हुनक बातक मानी आ हुनका देखी। ओ हमरा सभक सुनै छथि, वएह खाली हमर बाचा नहि अछि, मुदा प्रार्थना मात्र ओ नहि सुनैत छथि से बात नहि, मुदा हमर हृदयक इच्छा, अहाँके हृदयक इच्छा, अहाँके मनक बातक ओ सब किछु अन्तर आ बाहर दुनू रीतिसँ जानै छथि। परमेश्वर अपन धियापुताके प्रार्थनाके सुनैत छथि, मुदा ओ हमेशा उत्तर सेहो दैत छथि। ई अहाँके विश्वास करबाक अछि, ई अहाँके जानबाक अछि आ एहि बातक ऊपर लऽ कऽ अहाँके चलबाक अछि। यूहन्ना एहिठाम बाजि रहल छथि जे हमरा सभक लगमे प्रार्थनाके माध्यमसँ विश्वास करबाक बड़ नीक साधन बनल अछि। आ जहन हमरा सब प्रार्थना करै छी तहन परमेश्वरसँ गप करै छी आर हुनक गपमे हमरा लोकनि अपन हृदयक उद्गार कऽ कहै छियनि, प्रार्थना करै छियनि, अनुग्रह करै छियनि आ ओ सुनै छथि। तदनुसार प्रार्थना केनाइ बड़ नीक गप थिक आर प्रार्थना मनुख जातिके एम्हर ओम्हर कऽ नहि दैत अछि, मुदा परमेश्वरक सान्निध्यक विषयमे बड़ स्पष्टताके साथ एहि बातक बड़ नीक रीतिसँ गप कऽ दैत अछि। आ जहन हम जानै छी कि जे किछु अहाँके माँगै छी तऽ ओ हमर सुनै छथि, तहन हमरा सब ई सेहो जानै छी जे किछु हम हुनकासँ मङ्गलहुँ हेँ ओ हमरा पौने छी। पहिल यूहन्नाक पोथी 5 अध्याय तकर 15 पदमे हमरा लोकनि एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक सत्यापन कऽ लियौक। एहि बातक जाननाइ बड़ अद्भुत अछि। ई हमरा सभक लगमे एकटा स्वर्गीय पिता छथि जे हमरा सभक हुनक सहभागितामे रहबाक विषयमे भयजित छथि। जिन्दगीके जाननाइ, जिन्दगीके स्थान अहाँ कतऽ अछि। आ जँ अहाँ प्रार्थना करबाक विषयमे कनिको सन्देहात्मक स्थितिमे रहै छी तहन निश्चित रूपेण बुझि लिअ कि परमेश्वर अहाँके प्रार्थनाके नहि सुनताह, ओ अनसुनी कऽ देताह। अर्थात यह प्रार्थनाके रुकावट अहाँके जिन्दगीमे, हमरा जिन्दगीमे आबैत अछि। एहि बातक एहिठाम संत यूहन्ना बाजि रहल छथि कि हमरा सब गोटेके नहि करबाक अछि, मुदा स्वार्थसँ भरल प्रार्थना नहि करबाक अछि, किएक तऽ एहि प्रार्थनासँ परमेश्वर अप्रसन्न भऽ जाइत छथि आ परमेश्वरके अप्रसन्न कऽ देनाइ बड़ नीक गप नहि थिक। हमरा सभक पुतक जकाँ रहबाक अछि, अर्थात जेना एहि संसारमे प्रभु यीशु मसीह सब बातक सही कऽ रहल छलाह, हमरो सभक एहि तरहक अदम्य साहस जुटेबाक लेल परमेश्वरसँ शक्ति मङ्गबाक अछि, किएक तऽ आब ओ अहाँके पितामे छथि, आब ओ अहाँके पिताके लगमे छथि, अहाँके लेल प्रार्थना कऽ रहल छथि। हमरा सभक एकटा प्रतिनिधित्व करऽवला स्वर्गमे छथि जे पिताके दहिना काँतमे विराजमान छथि। एहि बातक ऊपर विश्वास करबाक अछि। अहूँ आउ आ हमरा सभक एहि बातक करू, अर्थात हमरा सङ्गे अहूँ प्रार्थना करू। आ जे केओ अपन भाइके एहन पाप करैत छथि, देखियौ जकर परिणाम मृत्यु नहि हुएक, तऽ ओ प्रार्थना करैक आ परमेश्वर हुनका जिन्दगीमे एहि बातक कऽ देतनि। हम एहि बातक हुनका सन्दर्भमे बाजि रहल छी जे सब एहन पाप कयने छथि आ जकर परिणाम मृत्यु अछि। पहिल यूहन्नाक पोथी 5 अध्याय तकर 16 पदमे हमरा लोकनि एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम मृत्यु शब्द दैहिक मृत्युके विषयमे कहैत अछि। ध्यान दियौक, एहिठाम मृत्यु शब्द दैहिक मृत्युके विषयमे अभिव्यक्त करैत अछि आर एहि मृत्युके सम्बन्ध कोनो रीतिसँ आत्मिक मृत्युसँ नहि अछि, किएक तऽ परमेश्वरक धियापुताके अनन्त जिन्दगी भेटल छनि। एहि बातक यूहन्ना एहिठाम आश्वासन दऽ रहल छथि। एहिठाम ओ बाजि रहल छथि जे विश्वासीके एहि बातक ऊपर विश्वास करबाक अछि कि आब हुनक आत्मिक मृत्यु नहि हेतनि, किएक तऽ पिताके पुतक जहन ऊपर विश्वास कऽ लेलथि तहन हुनक सबटा अपराध क्षमा कयल गेलनि। आब ओ स्वर्गीय पिताके पुत भऽ गेलाह। प्रभु यीशु मसीह हुनक उद्धारकर्ता भऽ गेल छनि। आब हुनका एहि तरहक कोनो बातक डेरेबाक आवश्यकता नहि छनि। ओ हुनका एहि दैहिक विषयमे बाजि रहल छथि जे दैहिक अवस्थासँ अहाँके एहिठाम एहि अनुसन्धानमे लऽ कऽ आबैत छथि। अर्थात आब अनुसन्धान करबाक जरूरत नहि थिक, मुदा विश्वास करबाक जरूरत थिक। आब पवित्र बाइबिल एहन किछु लोकक देखेने छैक जे मृत्युके प्राप्त करऽवला पापक कयने छलाह। मूसा और हारून मृत्युके प्राप्त करैत, अर्थात ओसभ मृत्युके प्राप्त करऽवला पाप कयने रहैत, अर्थात हुनका सब गोटेसँ एहि तरहक पाप भऽ गेल रहनि। मूसाके तामस चढ़ि गेल रहनि जहन इसराइलीके धियापुताके पानिक लेल हुनकासँ माँग कऽ लगलनि। अर्थात जहन इजरायलीके धियापुता हुनकासँ पानिक माँग करऽ लगलनि तऽ हुनका तामस आबि गेलनि आ परमेश्वरक आज्ञाके बिसरा कऽ ओ डण्डाके बजारि देलखिन। परमेश्वरक आज्ञाके अनुसार पाथरसँ बाजबाक रहैक, मुदा पाथर पर दोसर बेर एहि तरहक कोनो आक्षेप करबाक नहि छलैक। मुदा ओ पाथरक ऊपर डण्डा मारि देने रहथिन जे हुनक आज्ञा नहि रहनि। आ हुनका तऽ एहि बातक ऊपर विश्वास करबाक चाही, मुदा एहि बातक करबाक चाही किएक तऽ परमेश्वर हुनकासँ बड सानिध्यमे रहैत छलाह। मुदा पाथर तऽ एहिठाम मसीहके प्रतीक अछि। पौलुस लिखैत छथि, किएक तऽ हमरा लोकनि जानै छी कि मसीह ओहि विश्वासके पाथर छथि। पहिल कुरिन्थियो पोथी तकर 10 अध्याय आ तकर 4 पद के अहाँ देख सकलहुँ हेँ। सब केओ एके आत्मिक जलक पान कयलथि, किएक तऽ ओ आत्मिक चट्टानसँ भावित अछि आ जे हुनका संगे संगे चलैत रहलाह ओ चट्टान मसीह छलाह। पहिल कुरिन्थियो पोथी 10 अध्याय तकर 4 पद में हमरा लोकनि एहि बातक सत्यापत होइत देखै छी। आ समस्त इसराइली एके आत्मिक जलक पीने छलाह आर ओ पाथर बा चट्टान जे कहियो तऽ मसीह यीशु छलाह, मसीह मात्र एके बेर मुलाह, मुदा मूसा ओहि पाथरक ऊपर 2 बेर मारि कऽ एहि बातक एहि दर्शा देलनि कि ओ परमेश्वरक आज्ञाके नहि मानलखिन आर ओ त्रस्त भऽ गेल छलाह। किएक तऽ हुनक लोक जहन हुनका तंग करऽ लगलनि तहन ओ त्रस्त भऽ गेल छलाह। परमेश्वर तहन मूसा आ हारून दुनूके संगे एहि बातक कयलथि, अहाँ तऽ हमरा ऊपर विश्वास नहि कयलहुँ हेँ आ एहि बातक ऊपर कयलथि जे धियापुताके स्वभाव छनि जे पवित्र ठहरावल गेल छथि, एतद अहाँ एहि भीड़क लड़ाक अर्थात एहि भूमिके बचावसँ बचा कऽ लऽ जेबाक अछि। अर्थात हुनका तऽ उजाड़ स्थानसँ अपन लोकक बचा कऽ लऽ जेबाक रहनि। जाहि भूमिके हम अहाँके देने छलहुँ हेँ अहाँ ओते हुनका सभक लऽ जाउ। गिनतीक पोथी तकर 20 अध्याय तकर 12 पद में हमरा लोकनि एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। एना तऽ मूसा परमेश्वरसँ गिड़गिड़ा कऽ प्रार्थना कयलथि जे हुनका माफ कऽ दियौक और हमरा बाचाके भूमिमे प्रवेश करऽ दियौक। मुदा परमेश्वर हुनका कहलनि जे नहि, व्यवस्थाके कारणे आब अहाँ ओतऽ नहि जायब। एहि बातक अहाँ देख सकै छी व्यवस्था विवरणक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 26 पदके अहाँ ओतऽ देखियौक। मुदा प्रभु अहीँके कारणे हमरासँ रुष्ट भऽ गेलाह आर हमर विनतीके नहि सुनलाह। प्रभु हमरासँ कहलनि, बस करू आर अब कहियो एहि विषय पर हमरा संगे गप नहि करब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ व्यवस्था विवरणक पोथी 3 अध्याय के पद 26 में मूसा आर हारून एहन पाप कयलाह जे मनुखक मृत्युक लगमे पहुँचा दैत अछि। ई दैहिक मृत्यु अछि। अर्थात एहिठाम हमरा लोकनि दैहिक मृत्युके बुझि रहल छी, सीख रहल छी कि दैहिक मृत्यु की अछि आ से कोना प्राप्त होइत अछि। आर नव विषयमे हमरा लोकनि एहिठाम प्रवेश सेहो कऽ रहलहुँ हेँ। उदाहरणक लऽ कऽ हमरा सब एहि बातक आनबाक छी, अर्थात एहि बातक सीखबाक छी जे एहिठाम एहि नगरीमे आबैत अछि। ओ सब तऽ एहिठाम एहि बातक मानै छलाह जे कलीसियाके अंग अछि। अर्थात जतेक लोक कुरिन्थके कलीसियाके अंग छलाह हुनका सब गोटेके एहि बातक ऊपर विश्वास रहनि कि मसीह यीशु महान आ सर्वशक्तिमान आ सर्व दयालु परमेश्वरके एकमात्र प्रतीक छथि आ जे केओ हुनका ऊपर विश्वास करतथि अनंत जिंदगी हुनके छनि। प्रेरित काज नामक पोथी तकर 5 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 11 पदमे हमरा लोकनि एहि वास्तविक दर्शनक देखै छी। आर ओ सब आरम्भिक कलीसियाक ऊपर एकटा झूठ प्रभाव देबयवला मनुख छलाह। ओ सब झूठ व्यवस्थामे जीवित रहयवला मनुख रहैत। अर्थात ओहि कालमे बहुत लोक एहन छलाह जे झूठ अवस्था झूठक कारणे मनुखके परमेश्वरसँ अलग करयवला काज करैत छलखिन आर एहि कारणे परमेश्वर हुनका सभक एहि आरम्भिक परिदृश्यमे अलग कऽ देने रहनि। आर एहि तरहक एकटा महान गप आजुओक युगमे हमरा लोकनि होइत देखै छी। बात कुरिन्थियोके पोथीमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी जे ओहि कालक किछु लोक एहि तरहके फिक्का अनुभवमे मनुखक परमेश्वरसँ अलग करऽके काज करै छलाह। प्रभुक भोजक महत्वक ओ सब बड कम बुझैत छलखिन। मुदा कालान्तरमे जहन ई बात आरम्भ भऽ गेलैक तहन एहि बातक अनुभूत ओ सब कयलथि कि हमरा सब गोटेके परमेश्वरक सानिध्यमे आर विश्वासीके संगतिमे रहबाक आवश्यकता अछि। पौलुसक अनुभव भेलनि आर पौलुस एहि बातक कुरिन्थके कलीसियाके बतौलथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी कुरिन्थियो पोथी तकर 11 अध्याय आ तकर 30 पदमे। एहि दुआरे अहाँक लोक निर्बल आर बीमार छथि आर बहुत केओ एहि बातक लऽ कऽ एम्हर ओम्हर सेहो भऽ गेल छथि। अर्थात जे केओ विश्वासमे कमजोर भऽ जेताह ओ निर्बल भऽ जेताह, ओ निरोग नहि रहताह, हुनका तरह तरहके कारणी भऽ जेतनि। आब केओ पूछि सकैत छथि जे पाप मृत्युक लगमे अछि। आब केओ अहाँसँ बातक पूछि सकैत छथि कि पाप मृत्युक लगमे अछि। एहिठाम यूहन्ना पापक विषयमे गप कऽ रहल छथि। पाप मृत्युक लग मनुखक पहुँचा दैत अछि आर यह आत्मिक मृत्युक अवस्था थिक। अर्थात जहन पापक कारणे केओ एहि संसारसँ विदा भऽ जाइत छथि, अर्थात पापेक अवस्थामे जहन केओ मनुख एहि संसारसँ विदा भऽ जाइत छथि तहन हुनक आत्मिक मृत्यु भऽ जाइत छनि आ ओ सब कहियो घोर अन्हारमे चलि जाइत छथि आ कहियो एहिठामसँ घुरि कऽ आबयके अब हुनक कोनो समय नहि रहैत छनि। मुदा अखन काल अछि, अखन समय अछि, परमेश्वर सोर पाड़ि रहल छथि, परमेश्वरक पूत आगाह कऽ रहल छथि, परमेश्वरक पूत अपन नेह बरखा रहल छथि, हुनका लगमे चलि। यह आजुके अनुभव थिक, यह आजुके शोर थिक। एहि शोरक दिस अपन ध्यान दियौक। मूसा आ हारूनक लगमे एहि तरहक शोर गेल रहनि, मुदा ओ एहि बातक नहि बुझलथि। कालांतरमे हमरा लोकनि देखै छी कि एहि कारणे जहन परमेश्वरक एकलौता पुत प्रभु यीशु मसीहके संसारमे आबऽ पड़ि गेलनि, मनुखक रूप धारण करऽ पड़ि गेलनि, तहन मनुख एहि बातक नीकसँ बुझलथि। एहिके बादो बहुत लोक एहन छथि बा ओहू कालमे छलाह जे एहि बातक नीक रीतिसँ नहि बुझलथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे अननियास आर सफीरा एकटा धूर्त जकाँ काज केने छलथि आर कुरिन्थक नगरमे ओ सब विश्वासी कहाबै छलाह। ओ सभक प्रभुक भोजक आसान बातक बुझैत छलखिन, अर्थात प्रभु भोजक ओ सब बड आसान गप बुझैत छलखिन आ एहि बातक महत्वके ओ अपन हृदयमे नहि देलनि। एहि तरहक आख्यान हमरा लोकनि एहिठाम परमेश्वरक एकटा महान दासक दिससँ सीखैत छी आर इएह पाप मनुखक मृत्युक दिस लऽ जाइत अछि। आ जँ केओ एहि तरहक पाप करताह तऽ परमेश्वर हुनका हृदयसँ हटा देथिन, अर्थात परमेश्वर हुनका हृदयसँ स्वयंके अलग कऽ देथिन। लोक एहन गप करैत छथि। तैँ एतद हमरा सब गोटेक आजुक दिनमे एहि बातक सीखबाक अछि कि हमरा सब गोटे अपन प्रभुके सान्निध्यमे रहि कऽ एहि तरहक पाप नहि करी। एहि बातक लेल रोज रोज नित्य दिन प्रार्थना करबाक अछि कि हे प्रभु, काल्हि तऽ हम विश्वासमे छलहुँ, काल्हि हम बड नीक रीतिसँ अहाँके सङ्गमे चलल छलहुँ, आब आजुके एहि प्रति भोरमे नव भोरमे प्रभु हमरा सङ्गे रहू, जाहिसँ प्रभु हम आजुक दिनमे अहाँके सङ्गमे रहि सकी। एहि बातक प्रेरणा एहिठाम यूहन्ना दऽ रहल छथि। मुदा ओ अपन पिता दाऊदक विरोधमे कयलथि आ हम एहि बातक मनुखक प्रभुक वचनसँ कयलहुँ हेँ जे एहि तरहक बखेड़ाके ठाढ़ कऽ कऽ मनुखक परमेश्वरक सान्निध्यसँ अलग कऽ दैत अछि। यह बात निपटाबैके जरूरत अछि। जँ एहि तरहक कोनो गप अहाँके जिन्दगीमे वा हमरा जिन्दगीमे आबि गेल अछि तऽ एहि कुरीतिके, एहि पापके हमरा सब गोटेके अपन अपन जिन्दगीसँ अलग करबाक अछि। एतद परमेश्वर हुनका अलग कऽ देतनि आर यह सम्भावना थिक जे केओ एहि तरहक पापक मृत्युके लगमे जा सकैत अछि। आर यह एहि तरहक बहुत उदाहरण अछि जे एहि संसारमे मिल जाइत अछि। यह अपवाद नहि, मुदा यह अपविधि थिक जाहि बातक हमरा सब गोटेके सीखबाक अछि। समस्त प्रकारके अधर्म तऽ पापे अछि, मुदा एहनो पाप अछि जकर परिणाम मृत्यु नहि अछि। पहिल यूहन्नाक पोथी 5 अध्याय तकर 17 पद। एहि बातक जहन हम पहिल बेर पढ़ने छलहुँ हेँ तऽ हम अकचका गेल छलहुँ हेँ कि परमेश्वरक वचनमे की अछि। जाब तक अर्थात जाबे धरि विश्वासी अखन एहि बातक नहि बुझने छथि ताबे धरि ओ पापक अवस्थामे बनल रहैत छथि। मुदा जहन विश्वासी एहि बातक बुझि जाइत छथि कि प्रभु यीशु मसीहके शोणितमे समस्त मनुख जातिके उद्धारक कारण लुकायल अछि, तहन मृत्यु जे पापक मृत्यु अछि, जे दैहिक मृत्यु अछि, हुनका लगमे अब नहि औतनि, किएक तऽ परमेश्वरक सान्निध्य हुनक शोणित अब हुनका जिन्दगीमे आबि गेलनि। मुदा जाबे धरि अहाँ एहि अवस्थामे नहि पहुँचैत छी ताबे धरि अहाँके पापक अवस्थामे छी आर दैहिक मृत्यु अहाँके भेटत। आ जँ केओ एहि सब बातक विश्वासीके बीड़ा बनि कऽ देखै छी, अर्थात विश्वासी बनि कऽ देखै छी, तहने एहि अनुग्रहके बुझि सकलहुँ हेँ, अन्यथा ई गप नहि बुझायत। किएक तऽ पवित्र वचन एहि बातक कहैत अछि कि बड नीक रीतिसँ, बड सरलताके साथ, बड विनीत भऽ कऽ अहाँके एहि भावके देखबाक अछि। एतद हमरा सब गोटे एहि बातक सीख सकै छी। हमरा सब जानै छी कि जे केओ परमेश्वरसँ उत्पन्न भेल छथि ओ पाप नहि करताह। ध्यान दियौक, हमरा सब जानैत छी कि जे केओ परमेश्वरसँ उत्पन्न भेल छथि ओ पाप नहि करताह, आ जे परमेश्वरसँ उत्पन्न भेल छथि हुनका परमेश्वरक वाचाके रखबाक छनि, ओ राखैत छथि, आर ओ दुष्ट हुनका छुअ नहि पाबैत अछि। पहिल यूहन्नाक पोथी 5 अध्याय तकर 18 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। एहिठाम प्रभु यीशु मसीहके जन्म आ जे केओ प्रभु यीशु मसीहके सोनितक कारणे नव जन्ममे प्रवेश कऽ नेने छथि हुनको एहि बातक अनुभव भऽ गेल छनि। अन्यथा जे केओ एहि बातक अनुभूत नहि कयने छथि, अनुभव नहि कयने छथि, हुनका ई बात समझैमे वा बुझऽमे नहि औतनि। हमरा सब जानैत छी कि जे जे केओ परमेश्वरसँ उत्पन्न भेल छथि ओ पाप नहि करताह। जेनाकि हमरा सब प्रेरितक पोथीमे एहि बातक देखलहुँ हेँ, अहाँक लगमे वा हमरा लगमे 2 प्रकारक स्वभाव अछि। एकटा आदि स्वभाव अर्थात पुरना स्वभाव आ दोसर एकटा नव स्वभाव जे प्रभु यीशु मसीहमे नवरीतिसँ जन्म भेलाक बाद आयल अछि। आर ओ स्वभाव अर्थात नवा स्वभाव पापमे नहि आबैत अछि, ओ नवा स्वभाव पाप नहि करैत अछि, किएक तऽ ई परमेश्वरक स्वभाव थिक, अर्थात यीशुके स्वभाव थिक। मुदा पुरना स्वभाव जे अहाँके अन्दरमे रहैत अछि ओ परमेश्वरक विरुद्धमे अहाँके ठाढ़ कऽ देत, अहाँसँ पाप करा देत और अहाँ पाप कऽ देबै। आर इएह परमेश्वरक बातक लेल अछि, यह परमेश्वरक सिखेबाक आवश्यकता थिक, अर्थात परमेश्वर एहि बातक अहाँके वा हमरा सिखा रहल छथि। ओ पुरना स्वभाव पाप करा दैत अछि आर यह कारण अछि जे एकटा विश्वासी पाप कऽ दैत छथि। ध्यान दियौक, यह कारण अछि जे एकटा विश्वासी पाप कऽ दैत छथि। बड गंभीर विषय पर हमरा लोकनि अध्ययन कऽ रहलहुँ हेँ, कने खूब नीक रीतिसँ ध्यान दऽ कऽ सुनब। मुदा जे प्रभुके प्रगट अर्थात जे प्रभुके प्रगट होयलाक कारणे हुनक प्रिय भऽ गेल छथि ओ हुनका अपना हृदयमे राखैत छथि, मुदा ओ दुष्ट ई बात नहि कऽ सकैत छथि। आर ई पद ओहि बातक दिस सेहो इशारा करैत अछि कि आब जे केओ विश्वासमे छथि ओ नव सृष्टि भऽ गेलाह आर हुनका हृदयमे आब पापक अंकुर नहि छनि। मुदा पुरान स्वभाव जहने अहाँके जिंदगीमे बलवंत भऽ जायत, जहने हुनका मौका भेट जेतनि ओ अहाँके पाप करा देत, जे परमेश्वरक धियापुताक स्वभाव नहि अछि। कहियो पापमे स्थिर नहि रहता। जतऽ शैतान नहि चाहैत छथि अर्थात ओतऽ ओ कहियो नहि जेता, किएक तऽ हुनका अन्दरमे आब परमेश्वरक स्वभाव आबि गेल छनि। मुदा जहने पुरान स्वभाव प्रबल भऽ जायत अहाँ शैतानक बात माननाइ आरम्भ कऽ देबैक आओर अहाँ ओम्हर गेनाइ शुरू कऽ देबैक। एहन कयलाक कारणे अहाँक स्वभाव परिष्कृत नहि रहत, अहाँक स्वभाव पवित्र नहि रहत। ताबैत अहाँ करबाक इएह अछि कि नित प्रतिदिन अपन जिंदगीमे यह बात करैत रहूँ, स्मरण करैत रहूँ कि हे प्रभु हमरा अहाँ अपन नव स्वभावमे बना कऽ राखियौक। हे प्रभु अहाँके सुसमाचार जे अहाँके हमरा देलहुँ हेँ, जे हमरा हृदयमे बसि गेल अछि, तकरा बसऽ दियौक, तकरा हमरा हृदयसँ नहि निकालियौक। हाँ, ओ सबटा बात विचारात्मक जँ अछि तहन ई बात नहि हैत। जँ ई सबटा बात सकारात्मक कारणे अहाँके जिंदगीमे प्रवेश कयल अछि तहन एहि बातक ऊपर विश्वास कऽ रहलहुँ हेँ। एहिठाम पहिल यूहन्नाक पोथी तकर 4 अध्याय के 4 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हे धियापुता, अहाँ तऽ परमेश्वरक थिकहुँ हेँ, अहाँ तऽ हुनका ऊपर जय प्राप्त कयलहुँ हेँ जे अहाँके छथि, ओ हुनकासँ जे संसारक छथि पैघ छथि। आ जतऽ दुष्ट शैतान छथि ओतऽ पवित्र आत्मा नहि छथि, आ नहि ओ ओतऽ जा सकैत छथि आ नहि ओ हृदयमे प्रवेश कऽ सकताह। अर्थात ओ कहियो ओहि हृदयमे प्रवेश नहि करतथि जे दुष्ट शैतानक संगे रहै छथिन। हमरा सब जानैत छी जे हम परमेश्वरसँ थिकहुँ हेँ आर सम्पूर्ण जगत ओहि दुष्टक वशमे पड़ल अछि। पहिल यूहन्नाक पोथी 5 अध्याय आ तकर 19 पद एहि बातक कहैत अछि। ई तऽ ओ अवस्था अछि जतऽ वस्तुतः विषय वस्तु अछि, संसारक विषय ज्ञान, संसारक विषय वस्तु वासना आदि आदि। मुदा जहन परमेश्वरक ज्ञान हुनक धियापुताक लगमे आबि जाइत छनि तहन ई सबटा ज्ञान हुनका जिंदगीसँ निकसैत छनि आर ओ बड़ नीक भऽ जाइत छथि। आ जहन धियापुताके शैतान सुता दैत अछि, शैतान लुका लैत अछि, ओ प्रभुक लगसँ अलग भऽ जाइत छथि। अर्थात प्रभुके एकटा महान दास एहिठाम बाजि रहल छथि कि अहाँ वा हमरा बड़ अस्थिरताके साथ अपन प्रभुके सान्निध्यमे रहबाक अछि। सम्पूर्ण संसार तऽ हुनका वशमे अछि, दुष्टता तऽ दुष्ट मनुखक कारण अछि, मुदा सम्पूर्ण काज परमेश्वरक अवस्थाके कारणे दुष्ट भेनाइ नीक नहि अछि। जे सम्पूर्ण संसार सबल भऽ कऽ अहाँके शैतानक लगमे आनि देत, किएक तऽ जँ अहाँ संसारिक भऽ जायब अर्थात संसारक कारणे, आ जँ अहाँके जीबाके मकसद संसार भऽ जायत, एहिठाम जँ अहाँके जीवाके मकसद जेना यूहन्ना बाजि रहल छथि, सिखा रहल छथि कि अहाँके यीशु अछि, अहाँके उद्धारकर्ता छथि, जँ अहाँके प्रभु छथि, तहन कहियो कहियो शैतान अहाँके जिंदगीमे अहाँके ऊपर सान्निध्यताके साथ, मजबूतीके साथ सफल नहि भऽ सकैत छथि। बहुत कलीसियामे आबि कऽ लोग सुति जाइत छथि। ध्यान दियौ, बहुत लोग कलीसियामे आबि कऽ बड आरामसँ सुति जाइत छथि, किएक तऽ शैतानक काज छनि, ओ परमेश्वरक वचन हुनका नहि सुना देबऽ चाहैत छनि, हुनका नहि सुनाबऽ चाहैत छनि। एतद हुनका ततेक नींद कलीसियामे आबि कऽ आबि जाइत छनि कि ओ सुति जाइत छथि। आ नहि रहे जो ओ बाड़ी पर हताह तऽ हुनका नींद नहि पड़ैत छै। हुनका विषयमे अहाँ सुनबै कि यौ हमरा तऽ नींद नहि पड़ैत अछि जाबे देर हम बाड़ी पर छी, मुदा जहने हम कलीसियामे गेलहुँ हेँ आ ओतऽसँ परमेश्वरक दास वचन प्रभु देनाइ आरम्भ कऽ दैत छथि, हमरा बड्ड नींद आबैत अछि। सावधान भऽ जायब, किएक तऽ शैतान नहि चाहैत छथि कि अहाँ परमेश्वरक वचनक सुनियौक। आ जहन लोक जागल रहैत छथि, दुष्ट शैतानक नींद हरण भऽ जाइत छनि, अर्थात हुनक नींद एम्हर ओम्हर भऽ जाइत छनि, हुनका ई बात पचैत नहि छनि। मुदा जाहि दुनियामे ओ रहैत छथि, जाहि दुनियामे हमरा लोकनि रहैत छी आ जतेक लोक एहिठाम रहैत छथि, सबके एहि बातक ज्ञान रखबाक अछि, सावधान रहबाक अछि कि परमेश्वरक ई काज नहि, मुदा ई काज तऽ शैतानक काज छनि। हमरा सब गोटेके ई सिखबाक अछि कि यीशुए सच्चा परमेश्वर आर अनन्त जिंदगी छथि। एहि बातक हमरा लोकनि 20 पदमे देखैत छी। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ संबंधित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।